पिजा लेते त ना खच खच करत। बीच में पकड़, बीच में चाचा के जबरदस्त के तो पूरा रौना रौना समाज में त की कहै छै झगड़ा करते। की भेल ये चुगली काकी? सुनू सुनू कथी हेतै से कहू पहिले, बुझलियै? ई ललिया नहीं है मंगला के बहू। हां हां ई त राहड़ सबसे गाम सब बाहर चकरा लगमे त कोई जबो एक नंबर लंगटीनी, लंगटीनी नंबर 1 छै, ओकर नाम लिखाल छै से पहिले कहू। भात पानि लोक के करबारतै, बुझलियै? हमर बौआ देखियो, हमर बौआ कानै छै, बुझलियै? एकरा घर में मुर्गा एलै हन त कहलियै बुआ रौ काल्हिखिन पापा आनि देथुन, त कहलकै हन जे नहि हमरा आइए चाही, आइए चाही। त उ जे करतै आ दूटा पीस जे दऽ देतै त जुलुम भऽ जेतै से पहिले कहू। आ से जे कहलियै घरे मुर्गा बनते आइ। हां से जे कहलियै हन जे कनी अथी कनी देबै दूटा पीस हमरो बौआ के, हमरो बनतै त अहाँके लऽ कऽ दऽ देब, हैं पैंचे देब। त उ ओकरा दे, ओकरा दे बनबे त कोई एगो दूगो देबे करे है। ताहि खातिर ओ लरम लड़ा केलकै हन से बेटा के गाड़ी लऽ कऽ, एकरा से बेटा के एहने रह जेतै, एहने चढ़िनिया रहतै। हमरा कहैया तोरा फक फक करै छै, एकरा से बेसी फक फक करै छी हम, दूगो पीस देबै एहि दुआरे। हां ताहि खातिर एते गाड़ी लऽ के, बुझलियै? ओहन से मुँह किया लगलै सुन, अपने अपने है रोगिया हिया दोसर के अपने खरीद के बौआ के खियाओ ना, दोसरा से मांगे छी। यौ कहलियै हन जे काल्हि आनि देबै, अपने नहि छथिन, बुझलियै? ताहि दुआरे औथिन, हम जाइ छी हाट बाजार, एकरे जकाँ छिछियानी हमरा ओकरा अगना घर कोई जाय है, बाप कुल खानदान है छिछियानी वाली, हम छी छिछियानी वाली से पहिले कहू। हमरा त लगे है, हमरा लगे क्या महीना पर आई मुर्गा आयल होते ओकरा घर में। देखै जे घर बढ़े के त औकाइ देने छै, नहि बाप खाव करे खलके कहियो कुछो से पहिले कहू। ओए छै अपने कहबै आ खरीद के आनि लाब खिया, झूठे के मांगा चाही। अपने अपने कहू नहीं आनि देबै से पहिले कहू, लेकिन ओकर चाल छै ओहन। हमरा अंगना कुछो ले त सतबाहना से झटबै एकरा हम, अंगना झाट के विदा करबै रे, बियाही से नियाही जाइ छै बान्हि के रखबै झाड़ू एकरा ले आ तै से एकरा झाटबै, बुझलियै? एकरा छोड़ देबै। अच्छा जाओ जाओ, हम त जाइते छी, हम जेबे करब, लेकिन ओ आगा दिन के रास्ता बनेलक है सोहो, बुझलियो? एकरा दिमाग अहाँ कुछ नहीं दे, बुझलियै? ललचा ललचा के खियाब, बुझलियै? बता की हले दू पीस दइए दिते त की होते, बता बता। बाप मुर्गा देखलो। पंडित जी राम राम। राम राम राम। कुशल छियै? एकदम कुशल छी। हमरा सब दया दृष्टि है ने? आहा हा जजमान छत, दया दृष्टि कोना नहीं रहते। वएह कहलहुँ कि दया दृष्टि देने रहबै। एकदम एकदम एकदम। अरे मंगला ओतऽ जे है ने हमर परिवार गेल छलै कनि मंगला ओहिठाम, मंगला ओहिठाम। हँ कोनो काज छलैया? काज की रहतै जे बुझले छी जे मुर्गा लेलकै तऽ शाममे। हँ हँ तऽ शाममे जे कहलकै बनेबै। अच्छा तऽ हमर परिवार जे कहलकै एना एना बात, कनि मोन भऽ गेल दू पीस हम खायब, तऽ गेल छलखिन हुनका दूरा पर से बेज्जत कऽ के भगा देलकै। बताउ मोन भऽ गेलै दू पीस खायके तऽ दऽ नहि दे है, हैं? आ नहि के नहि देलकै, गैर बात दऽ के बेज्जत कऽ के दूरा पर से भगा देलकै। ई बताउ ई ठीक स्वभाव है? मुँह कने उम्हर घुमा के बात कर, हम पंडित आदमी छी बुझल ना, मुर्गा के नामो सुन के हमरा गंध आबे लगैया बुझल ना, होइया जे धर्म भर नष्ट नहीं भऽ। नहीं नहीं तब तऽ ठीके बात। सबसे पहिने बात सबसे पहिने बात हमरा बजनाइ बेकार अहाँ लग, लेकिन अहाँ के जे नीक व्यक्ति छियै, पंडित जी छियै, अहाँ के नहि कहबै। देखियो अगर इच्छो भेलै तऽ। हाँ एतऽ देखक बाबू, हम सबके कहै छियै जे मांसाहारी नहि बनू, जीव हत्या नहि करू, पाप लिखै छै। हाँ आई अपना सबमे जे छै ने ई मुर्गा तुर्गा ई सब ना नहि खेबाक चाही। राम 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 राम। हाँ हम तऽ कहबऽ जे तोहूँ शाकाहारी भऽ जा। आ दोसर बात हम तऽ नहिए खाइ छी, परिवार के खाइ छी, ऑपरेशन मांगि लिअ, हम नहि किया जायब। नहीं नहीं जो खाइ छ चिकन बात छै, खा, सबके थोड़े मना करबै, करै छियै नहि मानै छै तऽ अपने बना कऽ किया गेलहक मंगै लए? नहीं जवाब। अब कहलकै जे 2 पीस के बात है, 2 पीस ला 1 किलो 2 किलो के मुर्गा खर्च करू, मतलब 200 रुपैआ, तऽ कहलकै जाउ 2 पीस मांगिए लिअ। पढ़ल के जे कलका अपने तकरा खा, दोसर के कहबा तोरे दुस्ता। अच्छा अहाँ कहलहुँ। जा जा जा। ठीक है, राम राम पंडित जी। हाँ राम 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 राम। अरे भाई बाप रे बा, हाँ लड़बे करते लेकिन लड़ि ले बनलैया नहीं ना। आइ तऽ सबटा मुर्गा जे छै ने हमरे भागमे छै रे मंगला, अनला तू खेतै पंडित। काकी की नहीं वएह कनि भेटे मुलाकात करे एलियै हन। कहू ने। मुर्गा नहीं बनला हन? चना ना ना बनल छी अखन। की नहीं बनले है ना? तऽ भने ई थारी रख ला, कनि बनि जेतै ना तो 2-3 गो पीस में दऽ दिअ, हम अयबा शाम में लै ले। बाप रे बाप, हर गांव के जे नेवत दऽ देने रहती है। के कहलक? के कहलक? आ चुगली काकी कहलकै हन ओकरा तऽ मुर्गा बने है। अखने ने बारहन से झटलिए धोचिया झलमल के मांग पर 4 बारहन मारलिए या त भगलैया छड़ पटाइले। हां हमरा कहलक कि अहाँ हमरा कहिए बेटा के दिए रे हमरा 2 गो पीस, बेटा के मुंह में घाव भ गेल। हम त बुझलिए कि ओकरा कोई नहीं देता हमरा त देब ओइ दुआरे एलिए ना ना अहाँ के एमे परस देब एमे का पीस देब का पीस लेग पीस the दिया एगो पथरी होते से करेजी ने करेजी होते the दिया बसवतिया चाउर के भात से हो the देब कोनो कहिए नहीं मोहक पता भागे छै कि नहीं भागे छै रे कनी मांगे ले ले की भगल है आबै छै तो हमरा दे नहीं कोई ककरो हमरा आगना आई है the देबा हम ए जा छै तोरा चल भैया कुत्ता से मार के ले छै दे के हाथ the नहीं त मारा ने बुझला कि नहीं कहै छै मुर्गा हम अपने खरीद के खा ले धा देबै कह देबै धा देबै सही में कहै छले चुगली की है नहीं वो नहीं थारी लके ले आरिया लके तेरा कठा हम चुगले थारी लके त the देबा ना थारी लके त भीख the दो निकाल ले निकाल ले से निकाल तोरा आगना कोई एबो नहीं करता कोनो हम हल्ला पदबे सब कोनो जरूरी नहीं छै तोरा सब तो बुझियो थारी आन के हम गलती कर दी आ ओ चुगला हिया के एबो नहीं करवा तोरा आगना नीक नहीं होता जब बना देख लिया हम पूरा गांव हल्ला कर मुर्गा नहीं देलिया त उ बना बटले फिरैया ओकरा नीक नहीं होता घोचिया जलमल के निकाल निकाल रे मुर्गा निकालबे कर तोर के अथी करे मुर्गा छोड़ के एबो चल बाप से झाड़ देबो अखन अपना बनैली नहीं खैली ना हमर घर वाला खैलक आ ये 3 आदमी 4 आदमी कोनो कहिए बेटा का दिया कोनो कहिए हमरा दिया कोनो थारी लके कोनो बाटी लके समझ में नहीं आवे ये मुर्गा काल भ गेल बाप रे बाप बड़का मुर्गा वाली होगा मुर्गा में पिलुआ फट जा की भेल कालू कालू की बुझत एक तरह से हमर बेइज्जती भ गेल हो कथी के बेइज्जती भ गेल देखा एक तो हमरा मन नहीं छायल चुगली काकी हमरा कहल के कि ललिया घर में मुर्गा बनले हन हमरा जी में पानि आबि गेल हम कहलिए कनी जाइ छी काकी बनेने होते त the देत गेलिए त कहलिए त अभी नहीं बनेलिए हन हम कहलिए बढ़िया बात आ कहलिए छिपा ल जे बन गेल बन जेता ना त 2-3 गो पीसे में the दी हम साँझ में ल जायब आब ओहि ला हमर छिपा फेंक देलक गाड़ी बादल का देबो नहीं केलक खत्म औरत है खत्म की महा खत्म है भाई की कहियो ओ महा खत्म है तो ओकरा के देते कनी ऐसा पैसा कोई ककरो नहीं दे हमरो घरे बनते त ओइते त the दितिए ओकरा घरे बनले त नहीं the सके छले फकरा वाला पर नहीं जे बहुआ के मारल आब हारल जे नहीं ककरो कहे से हाल हमरो बीतल है सुनै छले बन है हमरो परिवार जैसे गेल छै ओकरो मन होले के खाइ के बनले न ओकरा अंगना में मुर्गा त कहले 2 पीस ला कथी जा 2 पीस मांग ले ओहो गेले मांगे ला हमरो परिवार से ओकरो बेइज्जत क के भगा देलके आदमी केहने से तू कह हम कहले आदमी बढ़िया है चुगलियो काकी के बेटा के कहलके कि कनी देते नहीं देलके त हम कहले ओकरा नहीं देने होते उ त चुगली तुगली करे त उससे ओकरा टेंशन भेल होते ओहो गेल मांगे ओकरो नहीं देलके हां ओकरो बेटा जी तोरा देलके ने हमरे देलके आ ओकरे हम सलाह देले कि खरीद के किया रखा ओकरा देखला पर हमरा मुंह में आबि गेल पानी हम कहले हमरा देत आ देखक देखा दे अपने खंबर अपने है पेटू खाए वाला ए खाए वाला हम अपनो खाए वाला आ ईर चीर पर देखक हम 5 किलो मुर्गा लेबे 4 दिन तक खेबे देखा खइयो देखा के छिए मनसा खाए एतै तब तक तू एतऽ बैस ठीक छ आ हम हसुआ पी जाबै पिजा देबै ने काटो में निक रहते जल्दी जल्दी बना देबे त मनसा औतै त कहतै त कहतै ने आनि के देलियै हम मौगी तोरा घरो में काज नहीं सोचित रहै छै नहीं ओरियाइत रहै छै पूरा ओतऽ अथी छोड़ि देने छलै हमरा पिजा दै छियै पूरा पकड़ लिअ पिजा लेतै तब ने खच खच करतै बीच में पकड़ बीच में आ बुझै छी भऽ गेलै काट लै छी मनसा कखन होतै कखन नहि हम अपने कटै छी मुर्गा कतऽ चलि गेलै जा मुर्गा कतऽ चलि गेलै एतै बा कुत्तो बिलाइ तऽ नहि छलै अंगना में देखलियै मुर्गा के लगलै गे बाप रे गे जे मुर्गा लाइ तऽ ढिंढोरा पीटलै मोलसा देख के गेल छलियै कि बना के रखिए आ मुर्गा के देख के उठा के लऽ गेलै कि कुत्ता बिलाइ लऽ गेलै से नहि जा देखी अब हम हँसुआ पिजबै छलियै आ मुर्गा एहिठाम राखि के गेलियै एहिठाम बैसले छलियै के लऽ गेलै बाप रे मनसा के की जवाब देबै गे ये रे बाप रे बाप ला ना मुर्गा बन गेलै बड़ी जोर से भूख लागल पेट में चूहा दौड़ रहल है मनसा रे मुर्गा की मुर्गा के चोइटो बचल दैतिया रोइया त दितिया। ई की बजै छी? घर में से मुर्गा लके एहिठाम रखलियै आ फांसुल पिजबै चलियै एहिठाम आ कुत्ता बिलाइ लगेलै कि कोनो मनुख उठा के चोर ले गेलै से नहीं देखलियै या मुर्गा नहीं छै। ये झूठ बजै छै, हमरा बुझा अकेले बना के खा लेन होबे। अहाँ की दिया कहै छी एतै रखने चलियै या एतै रखने छै त एतऽ से कतऽ चलि गेलै मुर्गा? पिजबै छल देखै छियै रोइया सब देखै छियै या रोइया सब छिपते छियै एतै बैसल छलैया आ तुरते वहाँ हसुआ पिजलियै या अइलियै या त देखै छियै मुर्गा नहीं छै। बाप रे बा, कते शौक से हम लेल रही कि मुर्गा भात खाए भरि पेट। हैं उमर दावा के पैसो न देले मुर्गा वाला के उधार के ल के लिए कहले कि आबै छी त देब। बाप रे, हम त अपने बुझाइए लीलो भ गेल। लीलो वाला सबटा तोहर अथी रही हो। हैं अगर ई डकहा काटी के कर कुत्ता बिलाई आ के ल गेले मुर्गा के सिरे जाए। हमरा बुझाइए उड़ के त नहीं कतौ चल गेल। चलू हे उड़े वाला है जे उड़ के चल जेतै। हमरा बुझा कोई चोरा लेलकै, जे चोरे नै होतै तका पेट में कछबी भ जेतै, कारण भ जेतै, नींदा रोग पेट में पकड़ लेतै, मटका मटका नेगरुआ पिलुआ गिरतै। बाप रे बाप, चलू ना बाड़ी में देखै छी कहीं बाड़ी में होतै भाग गेल। चलता चलता